गोर लागै छी अहाँ सबके। केहन छी अहाँ सब? अहाँ सब ठीक छी? हम तऽ ठीक छी। आइ हम बड्ड खुश छी। पूछू किए? अच्छा चलू, हम बताब। देखियौ, हमर ई मैजिक बुक हम हमर हमर मामी देले था। Thank you मामी। हमर मामी हमर गिफ्ट केले था मैजिक बुक। हम तऽ बड्ड खुश छी। ई एहिमे ड्राइंग करे वाला छै। आर ई देखियौ, ई ई मैथ के छै। हमरा मैथ के बहुत काम अबैया। ई हमरा सबसँ ज्यादा काम अबैया। एहिमे ABCD वाला छै। सबसँ कमाली पेन छै ई। मैजिक पेन, मैजिक बुक के पेन छै। ई मैजिक पेन छै, से बुझलियै अहाँ? लिखा कालमे तऽ लिखै छै, लेकिन अपने मिटा जाइ छै। ई तऽ मैजिक बुक भेलै ने। ई जे मैथ छै ने, एहिमे जोड़ छै, घटाव छै, गुना छै, तैं हमरा सीखऽमे होइया। मामी जी, अहाँके बड़ा बड़ा thank. पता है अहाँ सबके, हमर मामी ने हमरा से दू धकिया प्यार करै छै, से बुझलियै अहाँ? हमर हमर मामीके जे जतऽ किछु भेटै छै, से हमरा लए लऽ जाइ छै, लऽ लै छथि। आर आर मामी हमरा नाम राखै छै तऽ गुज्जू गुज्जू। अहाँ सब हँसब ने हमर नाम पर। ई हमर मामीके हमर प्यारा सा नाम। आर इहो कहै छै, हमरा क्रिस बजबै छै। ओ नीक छथिन बहुते, से बुझलियै? Bye bye, Tata.